बाबा बघम्बरी स्थान घंघौर मिथिला के प्रसिद्ध स्थान में से एकटा प्रसिद्ध स्थान बघम्बरी बाबा स्थान अछि। बाबा बघम्बरी के महिमा अपरम अपार अछि और जे सब भक्त बाबा बघम्बरी के दरबार में आवे छथि बाबा सबके मनोकामना पूरा करे छथिन। भक्तगण सबके भीड़ लागल रहे छै आ बाबा सब भक्त के मनोकामना पूरा करे छथिन। त आओ हम सब बाबा के महिमा के बारे में जाने छी और हम सब अंदर चले छी। नमस्कार, हम बौआ कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी और अखन हम घंघौर गाँव में छी। घंघौर गाँव के एकटा प्रसिद्ध, जो कही तो बहुत प्रसिद्ध माता के मंदिर जकर बघम्बरी बाबा कहै छथिन ना बाबा छथि, हुनका से हम सब बातचीत करब। विशेष जे छै ई बाबा का, तऽ बाबा के नाम की छै? हमर श्री परमेश्वर दास जी। नमस्ते बाबा। एहि मंदिर के जे छै विशेषता एना तऽ सबके बुझल हेतनि, मगर बहुत के नहि बुझल छनि, तऽ सबसँ पहिने एहि मंदिर के नाम की छै ओ अपने के? श्री बाबा बघम्बरी की स्थान और उनकी साथ जमुना दासिन माता राम। ई मंदिर ई जे मंदिर बाबा देखा रहल छथि हमरा सामने में अछि, ई बघम्बरी बाबा के स्थान, बघम्बरी बाबा के मंदिर छनि आ जमुना दासिन माता राम सेहो एहि मंदिर में विराजमान छथिन। तऽ आओ बाबा से और मंदिर सब छै ओहि के बारे में बातचीत करब। आ बाबा बहुत चीज कहलथि है कि एतऽ जे छै कखनो कोइ स्वयं जे छथिन बघम्बरी बाबा विराजमान होइ छथिन। तऽ आओ ओहो पर हमसब बातचीत करब। ई मंदिर कथी के छै बाबा? श्री जमुना बाबा के। जमुना बाबा के। और एहिठाम जमुने बाबा के मूर्ति छै, अथी फोटो। श्री सबरदास बक्साही के महात्मा। की नाम छै हुनकर? श्री सबरदास बाबा। तऽ बाबा बघम्बरी के जे छै किछु अपने विशेषता कहबै? हम की विशेषता कहू, लेकिन हुनकर तऽ अगरम पार छै, बुझलियै? हुनकर अपरम्पार छनि। हुनकर बाघके सवारी रहै। अखनो नाग एहिठाम प्रत्यक्ष प्रमाण निकलै छै। एतऽ ओ जे रहथिन से 7 फाटकके अन्दरमे ओ मन्दिर रहै। अच्छा। आगे ई मंदिर रहै 7 फाटक के अंदर। मतलब बाबा पुजारी रहथिन ओहि मंदिर, राम जानकी मंदिर की पुजारी, आ वो 7 फाटक के अंदर में भगवान की राम जानकी की स्थान उनकर पुजारी रहथिन श्री बाबा बघम्बरी और श्री जमुना दासिन माता राम। वो दोनों साथ मिलकर उनकर बाघ की सवारी रहे, बुझलिए? ओहि सभाके आइ कईक 100 हजार बरसके आगे, आइ 1-2 साल बरस की बात नहीं छै, कईक 100 हजार बरस की बात। तऽ अपनेके तऽ हम स्थानों पर कहने छलहुँ हँ ई बात। और विशेषता की हमरा सब और अहाँ कहै छलियै जे अखनो ओहि बाबाके जे छै मने नाग निकलै छै या बाघ निकलै छै, ई की छै? एहिके बहाने हम एहिके बारेमे किछु विशेष पूछब अपनेसँ। अगर पूजामे कोइ तरह गड़बड़ भऽ जाय, मने हम पुजारी छी और हमरासँ कोनो गलती भऽ जाय, या भोग राग या पूजा या पाठमे आरती या धूपमे कोइ तरह गड़बड़ हो, जँ गड़बड़ भऽ गेलै तऽ नाग स्थानमे तुरन्त निकलि गेल। स्थानमे जाकऽ बाघ खड़ा भऽ गेल एकदम प्रत्यक्ष प्रमाण। अच्छा, अखनो ई भऽ जाइ छै? हँ, प्रत्यक्ष प्रमाण। अखन बहुत अहुठामक आदमी जे रहलै हमरा साथमे छलै से सब देखलकै यऽ। कोनो हमही आ ई माता राम नहि देखलखिन हँ। बहुत लोग जे गाँव के छथि, जे केओ आबै छथि एहिठाम रुकैत हेता राति कऽ, ओ सब देख सकै? हँ, ओ देखलखिन अहुठाम। तऽ एहिठमन एकटा देखै छियै चरण अथी खराम जे छै ओ छै, ई की छियै? हँ, खराम छै हुनकर, ओ खराम छै हुनकर। अच्छा, हुनकर खराम। एहि खरामके पूजा पर करै छै अपने? वएह पूजा भऽ रहल छै डेली। जहिना हुनकरा भऽ रहल छनि पूजा, ओहिना वएह खरामके पूजा भऽ रहल छै। बाबा श्री बघम्बरी बाबा केना समाधि लेलखिन सेहो अपने सबके सुना दै छी। ओ कहि देलखिन एहिठामक समाज आगे जे रहथिन बूढ़ा सब तिनका जे हम एतेक घण्टामे एतेक मिनटमे हम अहाँके समाधि लऽ लेब। तखन ओहिठाम आसन मारिकऽ बैठलखिन अपने आ हुनका साथ जे माता राम रहथिन से दुनू मिल कऽ बैठलखिन आ जिन्दा समाधि ओहिठाम लऽ लेलखिन। बाबा, एहिठमन जे केओ भक्त सब आबै छथिन, जे एहिठमन आबै छथिन, ओ बहुत लोकके मनोकामना जे पूरा होइ छै, एहन तरह जे होइ छै, एहिमे की बाबाके मने बघम्बरी बाबा जे छथिन हुनकर केना पूरा होइ छै सबके मनोरथ? मनोरथ एहि रूपसँ पूरा होइ छै, जाहि भावनासँ एहिठाम अबै छथिन ओहि भावनासँ एहिठाम जरासँ माटि लऽ लेलथि। ओ माटि लऽ कऽ घर विदा भेला एहि स्थानसँ। स्थानसँ घर विदा भेला तऽ रास्तामे हुनका रुकैके नहि छनि, कतहु रुकैके नहि छनि, या कोइ भक्तजन सर कुटुम्ब या भाइ बन्धु, भैया कतऽ गेल छलियै अहाँ, तऽ ओ सब किछु नहि करैके, डायरेक्ट अहाँ जतऽ निकलल जा रहल छी ओतऽ अहाँ जाउ, ओ काममे कऽ दऽ दियौ। अहाँ जे कामसँ आयल हेबै ओ काममे कऽ ओ माटिके दऽ दियौ। किनका नामसँ? बघम्बरी बाबाके नामसँ। हे बाबा, ई हमर सफलता अहाँ करू। इएह बात छै, एहि तरहे सफल भऽ रहल छै। मिथिला के प्रसिद्ध तीर्थ स्थान में से एकटा ई तीर्थ स्थान जो कही तऽ बाबा बघम्बरी के स्थान अछि। जे बाबा बघम्बरी के स्थान एला के बाद अपना आप में एकटा विश्वास ई जरूर होइ छै कि बाबा बघम्बरी के दरबार में हमर मनोरथ जरूर पूरा हैत। बाबा बघम्बरी के स्थान बहुत भव्य स्थान में से एकटा स्थान अछि, जतऽ बहुत चीज अछि, जतऽ बहुत रास जगह अछि और ओहि जगह में विभिन्न विभिन्न मंदिर सब छै और विभिन्न विभिन्न मंदिर में जहन अपने सब एबै आ बाबा के दरबार में जेबै तऽ अपना आप में जरूर ई विश्वास जागत कि बाबा बघम्बरी हमर मनोरथ जरूर पूरा करता। संगे यहाँ सब जे केओ हमर ई फेसबुक पर देखै छी हुनकासँ आग्रह कि फेसबुक पेजके जे छै लाइक कऽ देबै और शेयर करब। संगे जे यूट्यूब पर देखै छी हुनकासँ आग्रह कि हमर ई यूट्यूब चैनलके जे छै सब्सक्राइब करब, संगे शेयर करब और संगे जतेक बेसीसँ बेसी हैत ओ शेयर करब। बाबा बघम्बरी सबके मनोरथ पूरा करता। इएहके संग हम बौआ का मिथिला समाचार टीवी। धन्यवाद।